ई वीडियो हुनका सब लेल अइ जे सब फेसबुक, इंस्टाग्राम या यूट्यूब पर वीडियो बनबै छथि आओर ओतऽसँ 2 पाइ कमाए चाहै छथि। तऽ सबसँ पहिले ई हम बता दी जे फेसबुकके जे पेमेंट रहै, पे स्केल रहै, बाँकी कोनो क्रिएटरसँ अहाँ पूछि लेबनि, बहुत नीचाँ आबि गेलैए। यूट्यूब बढ़िआँ पैसा दै छै, ठीक ठाक दै छै, आओर इंस्टाग्राम सेहो पैसा नहिके बराबर दै छै। तऽ फेर पैसा कमायल केना जेतै? पैसा कमाइके एकेटा उपाय छै सोशल मीडियासँ, ब्रांड प्रमोशंस, कोलैबोरेशंस, ई दूटा चीजसँ अहाँ कमा सकै छी। ब्रांड प्रमोशन भऽ गेल जे कोनो ब्रांड अहाँके, जेना पैघ ब्रांड कोनो कम्पनी छै, ओकरा सङ्गे टाइ अप कऽ कऽ काज केनाइ, या तऽ अहाँके प्रमोशन आ कोलैबोरेशनमे बढ़िआँ इसकुल, बढ़िआँ कॉलेज, बढ़िआँ हॉस्पिटल, किछु एहन भेटय जे बढ़िआँ पाइ देता। मतलब एहिमे अहाँके बहुत बढ़िआँ पाइ होइ छै। हम अहाँके बतबै छी जे इण्डियामे बहुत सारा यूट्यूबर छथि, लेकिन जनैत कतेक हेबै? 25, 50, 100 टाके, ओहिसँ बेसीके नहि। किया? कियाकि हुनका सबके फेस वैल्यू छनि, चेहराके वैल्यू, जाहिसँ ओसब पैसा कमाइ छथिन, बुझलियै? ओहो सब अहाँके इएह बतेता जे यूट्यूबसँ अगर हम 5 लाख कमा रहे हैं तऽ प्रमोशन से 25 लाख कमा रहे हैं, कोलैबोरेशन से 50 लाख कमा रहे हैं। मतलब बुझि रहल छी, जते अहाँ एडसेंससँ कमेबै, एडसेंस मतलब भेलै जे पैसा अहाँके फेसबुक यूट्यूब दैए, ओहिसँ 10 गुना, 20 गुना, 50 गुना पैसा बेसी अहाँ कमा सकै छी ब्रांड प्रमोशन आओर कोलैबोरेशनसँ। तऽ जे केओ क्रिएटर छी, ओसब अपन फेस वैल्यू बनाउ, अपन एकटा औदा बनाउ, जाहिसँ अहाँके ब्रांड प्रमोशंस आ कोलैबोरेशंस भेटय, जाहिसँ खूब बेसी पाइ हैत। पहिले फॉलोअर बढ़ाउ, फेस वैल्यू बनाउ, तकर बाद तऽ मेन पैसा कमाइके उपाय छै ब्रांड प्रमोशंस आ कोलैबोरेशन, आ नहि तऽ यूट्यूब। ताहि दुआरे मिथिलाञ्चल ब्लॉग्स जे छै, आब यूट्यूब पर हम सबटा वीडियो डालै छी, फुल वीडियो, शॉर्ट वीडियो फेसबुके सब पर, कियाकि यूट्यूबेसँ बेसी पैसा आबै छै, सच्चाइ छै। अहूँ सब जाके यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ लिअ मिथिलाञ्चल ब्लॉग्सके। आओर जिनका पैसा कमाइके, ओ सब ब्रांड प्रमोशंस आओर कोलैबोरेशंस पर ध्यान दियौ आओर अपन पेजके ग्रो करू।